टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर आर पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब पहिल थसलोनिकोक पोथी तकर 5 अध्याय 1 पद सँ लऽ कऽ 10 पद धरि देखब। एहि आखिरी अध्याय में हमरा सब विश्वासी के आचरणक देखब प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक प्रति, किएक तऽ पहिल अध्याय में हमरा सब प्रभु यीशु मसीह के पुनरागमनक बातक देखने छलहुँ हेँ। आ जँ अहाँ विश्वासीके विचार करब तऽ अहाँ पायब कि बहुत विश्वासी सब एहन छथि जे प्रभु यीशु मसीहके आगमनके प्रति सत्य हृदयसँ अर्थात सच्चाइसँ बाट जोहि रहल छथि, तकर तैयारी कऽ रहल छथि। प्रति जँ बेसी आशावान नहि छी, एहिठाम प्रतिक मतलब भेल प्रभु यीशु मसीहके आगमनके प्रति जँ अहाँ बेसी आशावान नहि छी तऽ आजुक दिन बड सुधर मौका अछि, बड नीक मौका अछि कि प्रभुके आगमनक तैयारीके प्रति आर बेसी आशावान भऽ जाउ, किएक तऽ विश्वासीके हुनक आगमनक लऽ कऽ विशेष जागृतिके अवस्थामे रहबाक जरूरत अछि। आवश्यकता अछि जे ओ विशेष कऽ कऽ जागल रहैत। नीक ई हैत कि अहाँ सैद घड़ी जागल रहू। एकर अर्थ ई नहि भेल कि अहाँ सुतबे नहि करू। एहिठाम हम दैहिक अवस्थाके विषयमे बात नहि कऽ रहल छी, एहिठाम हमरा लोकनि आत्मिक अवस्थाके विषयमे गप कऽ रहल छी। अर्थात मोनसँ सदैव जागल रहू कि प्रभु यीशु मसीह अबैया छथि। महाकलेशक कालक गणना प्रभुक दिससँ कयल गेल अछि। ई बात प्रभुक तरीका छनि वा एहि दिस इशारा करैत अछि कि राति अब खत्म होबयवला अछि आ भिनसर होबयवला अछि। एकर मतलब इएह भेलैक कि प्रभुके आगमन बड नजदीकमे अछि, राति अब खत्म भऽ रहल अछि, भिनसर होबयवला अछि। प्रभुक दिन एकटा अभिव्यक्ति अछि। ध्यान दियौक, प्रभुक दिन एकटा अभिव्यक्ति अछि। एहि बातक विश्लेषण हमरा लोकनि आवश्यकता अनुसार करैत रहैत छी। देखियौक पहिल पदके, मुदा हे भाइ सब, हुनक प्रयोजन ई नहि छनि जे काल और समयक विषयमे अहाँक लगमे किछु लिखल जाइक। पहिल थसलोनिकोक पोथी 5 अध्याय तकर 1 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम संत पौलुस थसलोनिका के कलीसियाके बता रहल छथि कि ई बात सत्य नहि अछि, ई बात कोनो जरूरी सेहो नहि अछि कि हमरा सब काल आ समयक विषयमे जानी कि ओ कहिया आबि रहल छथि। मुदा हँ, एहि बातक जानी कि प्रभु अबैया छथि, प्रभु आबि रहल छथि, बड शीघ्रतामे ओ हमरा सभक सन्मुखमे उपस्थित भऽ जेताह। आर ई काल वा ई बात बड जल्दी एहि संसारमे एहि धरती पर घटऽवला अछि। कलीसियाके जागृतिक अवस्थामे रहबाक अछि। कलीसियाके खूब नीकसँ एहि बातक लऽ कऽ आश्वस्त रहबाक छनि। एहि बातक लऽ कऽ अर्थात ग्रीक भाषामे ओहि कालक विषयमे कोरनोस शब्दक प्रयोग कयल गेल अछि, जकर अर्थ होइत अछि अर्थात शाब्दिक अर्थ होइत अछि कि हुनका लेल बाट जोहैत रहू। दोसर हिसाबे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, किएक तऽ काल और समयसँ मण्डलीके किछु लेनाइ देनाइ नहि छनि। ध्यान राखबैक, काल आ समयके लऽ कऽ मण्डलीके किछु लेनाइ देनाइ नहि छनि, किएक तऽ अहाँ ठीक जानैत छी जे जेना राति के आर चोर आबैत अछि, ओही तरहें प्रभुक दिन आबऽवला अछि। एहि बातक हमरा लोकनि पहिल थसलोनिकोक पोथी 5 अध्याय तकर 2 पदमे बतायल गेल अछि। एहिठाम लिखल गेल अछि, किएक तऽ अहाँ ठीक जानैत छी जेना राति के चोर आबैत अछि, ओही तरहें प्रभुक दिन आबि जायत। प्रभु यीशु मसीह के कलीसिया में चोरों के तरह आबे के विषय में बतायल गेल अछि। एकर मतलब जे बात हमरा लोकनि सुनलहुँ हँ चोर, ओ चोर नहि थिक। एकर अर्थ इएह भेलैक कि कोनो कालमे उपमा देवल गेल अछि कि एहन काल आबि जायत जे काल कोनो नियुक्त काल नहि थिक। जहिया प्रभुके काल छनि ओ जानै छथि, जहिया हुनका अयबाक छनि ओ जानैत छथि, कोन कालमे औता हुनका मालूम छनि। ई सभटा बात हुनके लगमे सन्निहित छनि। एकर मतलब हमरा सभ गोटेके ओही तरहे तैयार करबाक अछि अपन अपन मनोके, जेनाकि चोर आबैत अछि चोरी कऽ कऽ जाइत अछि। हमरा लोकनि निश्चिन्त सुतल रहै छी, घुसैत छथि तऽ चोरी कऽ कऽ चल जाइत छथि। हमरा लोकनि नहि जानैत छी चोर कब आयल आ कब चोरी कऽ कऽ चलि गेल। एहिठाम पवित्र वचन कहैत अछि कि हमरा सबके प्रभु यीशु मसीह के आगमनक प्रति आश्वस्त रहबाक आवश्यकता अछि। यीशु मसीह आबि रहल छथि बा पछिला दरवाजा दऽ कऽ आबि रहल छथि, अहाँके खोजबीन करबाक अछि। एहि दुआरे हमरा लोकनि एहि बातक विवरण छोड़ि कऽ आर दोसर कोनो बातक देखनाइ आरम्भ नहि कऽ रहलहुँ हेँ। हम अमुक स्थान पर गहन आ ओहि बातक देखलहुँ हेँ जे लोक सब ओतऽ जाकऽ पवित्र पोथीके अध्ययन करैत छथि, अर्थात मण्डलीमे जाकऽ। मण्डलीमे जाकऽ पवित्र पोथीके अध्ययन करनाइ बड्ड उचित बात अछि, मुदा सैद घड़ी प्रभुमे मोन लगा कऽ रहनाइ ओकरोसँ बेसी उचित गप लागैत अछि। आ प्रभु यीशुक आगमन दोसर आगमनक शीघ्रताक ऊपर होयबाक छनि आ एहि बातक ऊपर हमरा सब गोटेके बड्ड शीघ्रताक साथ आचरण सेहो करबाक अछि। आ जहन लोक बाजैत होइताह जे सब किछु कुशल अछि और किछु भय नहि, तहने हुनका ऊपर एकाएक विनाश आबि जेतैक, जेना कि गर्भवती पर पीड़ा, आर ओ कोनो उपायसँ नहि बचतीह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पहिल थेसलोनिकोक पोथी 5 अध्याय तकर 3 पदमे देखैत छी। एहिठाम बतायल गेल अछि कि जेना गर्भवती माता तऽ ई जानैत अछि कि हमरा शिशुके जन्म देबाक अछि, हमरा कोखसँ नेन्हाक जन्म हैत, मुदा ओ नहि जानैत अछि कि पीड़ा कखन उठत वा कहिया उठत। एहि लऽ कऽ लोग जरूर मोटा मोटी हिसाब किताब लगाबैत छथिन कि एहि कालमे हैत, एना कऽ हैत। ओही तरह प्रभु यीशु मसीहके आगमन अछि। हुनक आगमन बड्ड शीघ्रतामे छनि, ई बात तऽ सत्यक थिक, मुदा काल आ समयके विषयमे नहि बतायल गेल अछि। पवित्र पोथीके महान विद्वान सब कहैत छथि कि एहि बातक विषयमे बताबयके सेहो कोनो आवश्यकता नहि थिक, किएक तऽ हमरा सब गोटेके बातक अधिकार नहि देवल गेल अछि जे प्रभुसँ पुछियनि कि यौ प्रभु, अहाँ कहिया आबि रहल छी, कने अहाँ हमरा बता दिअ जाहिसँ हम तैयारी करी। एक बेर आओर देखियौक जे महाकलेशक कालक तुरन्त बाद प्रभुक दिन आबि जेतैक, और एहि बातक ऊपर पवित्र पोथीमे बहुत ठाम अभिव्यक्ति कयल गेल अछि। जेनाकि यशायाक पोथी 12 अध्याय 13 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। तकर तुरन्त बाद प्रभुक न्यायक दिन आबि जेतैक, किएक तऽ ई सभटा बात प्रभुक धार्मिकतामे पूरा होइत। यशायाक पोथी तकर 13 अध्याय आ 9 पद एहि बातक कहैत अछि, किएक तऽ ई महाकलेशक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ ई बात ओहि बातक दिस इशारा सेहो करैत अछि जे महाकलेशक तुरन्त बाद प्रभु यीशु मसीहक आगमन एहिठाम भऽ जेतनि। एकर मतलब इएह भेलै कि हमरा सब गोटेके खूब थरथराइत आ परमेश्वरक डर राखैत सबके प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनों के प्रति सजग रहबा के आवश्यकता अछि। यशायाक पोथी तकर 13 अध्याय तकर 10 पद एहि बातक बड़ स्पष्टताक साथ कहैत अछि। योएलक पोथी तकर 1 अध्याय तकर 15 पद में सेहो एहि बातक बताओल गेल अछि। योएलक पोथी तकर 2 अध्याय में एहि बातक विषय में लिखल गेल अछि कि कार दिन अबैया अछि, तकरा बाद उज्जर दिन आबि जेतैक। एकर मतलब इएह भेलैक कि कार अर्थात महाकलेशक काल के बाद ठीक बाद प्रभु यीशु मसीहक आगमन एहि संसार में भऽ जेतनि। प्रभुक महान दिन में अहाँक संगे की जोग हैत, अहाँक संगे के सब रहताह, अहाँ ओतऽ किनका संगे ठाढ़ रहबनि, ई सबटा बात बड नीक अछि, ई सबटा बात बड बुझबाक अछि। अध्याय 4 में बाजल गेल अछि जे धरती परहक कलीसिया लऽ जेबाक लेल प्रभु यीशु मसीह आबि रहल छथि आ प्रभु यीशु मसीह स्वयं अहाँक संगे ओतऽ रहताह। ई कतेक नीक बात अछि कि हमरा संगे बा अहाँक संगे ई घटना घटत कि हमरा सब लोग जतेक लोग ओतऽ रहब सब केओ प्रभु यीशु मसीहके रोज नित दिन अपन अपन आँखिसँ देखब, आनन्द मनायब आ प्रभुक महिमा करब। यूहन्ना रचित सुसमाचार 14 अध्याय के 1 पद में आ 3 पद में पहिल बेर बाइबिल में एहि बातक, एहि सत्यक उजागर कयल गेल छल और एहि बातक विस्तृत व्याख्या ओतऽ संत पौलुस सेहो कयने छथिन। पवित्र पोथी में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम 4 अध्याय में सेहो हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ। एहि अध्याय में कहल गेल छल कि जाहि बातक संत पौलुस 5 अध्याय में कहैत छथि ओ तऽ पुरना नियमक समस्त पोथी में बड्ड जानल पहचानल बात अछि। आ जहने ओ कहैत छथि जे शांति और आराम अछि आ लगले अशांति आ विनाश भऽ जाइत अछि, ई अचानके एहि धरती पर सब ठाम होबऽवला अछि। ध्यान देबै कि सब ठाम शांति नहि रहतैक, सब ठाम अशांति भऽ जेतैक। जेना लोक चिकरत कि देखियौ हवघड़ौने डराउने शांति होबऽवला अछि, मुदा अचानके सब ठाम महाविनाशक काल आबि जेतैक। जेना कि भोर रातिमे अचानके आबैत अछि, ओही तरह ई बात घटि जेतैक, ई घटना घटतैक, ई दिन अचानके लोकक ऊपर आबि जेतैक। मुदा हे भाइ सब, आब हे आब जे सब अन्हेरेमे नहि छी, जे ओ दिन अहाँक ऊपर चोरक जकाँ आबि जाइक, किएक तऽ अहाँ सब केओ इजोतक सन्तान थिकहुँ हेँ आ दिनक सन्तान थिकहुँ हेँ। हमरा सब नहि तऽ रातिक थिकहुँ हेँ आ नहि अन्हारक थिकहुँ हेँ। एहि बातक एहिठाम पहिल थेसलोनिकोक पोथी 5 अध्याय तकर 4 पद आ 5 पद में बताओल गेल अछि। एहिठाम संत पौलुस थेसलोनिका के कलीसिया के बातक बता रहल छथि कि हमर बात सुनू, हमर बातक ध्यान दऽ कऽ सुनियौक कि हमरा सब अन्हारक के संतान नहि थिकहुँ हेँ, हमरा सब इजोतक के थिकहुँ हेँ आर हमरा सब दिनक के संतान थिकहुँ हेँ। तैं एहि दुआरे हमरा सब गोटेके खूब धारसँ बान्हि कऽ रहबाक अछि, खूब हृदयमे शान्तिके साथ रहबाक अछि कि प्रभु अबैया छथि, प्रभु आबि रहल छथि। ओ अपन अपन ठाममे अर्थात जतऽ जतऽ हुनक लोग रहतनि ओ सबटा कलीसियाके एक ठाम जोड़ कऽ कऽ एहि संसारसँ लऽ जेबाक लेल आबि रहल छथि। एहि बातक एहिठाम संत पौलुस बड उदारता के साथ, बड विश्वास के साथ, बड हरखित भऽ कऽ थेसलोनिका के कलीसिया के विश्वासी के बता रहल छथिन। पहिल काज जाय अनुग्रह के दिन में हमरा सब रहै छी ओहि दिनक अंत कऽ देतिक, किएक तऽ ओ अपन नामक बड़ाई एहिठाम करबा के आज्ञा देने छलाह। आब ओ बात एहिठाम नहि हैत, आब ओ बात पिताक घर में हेतैक। आ दोसर बात अछि जे दोसर काज भेटल अछि ओ करतैक कि ई बात प्रभुक दिनक आरंभ कऽ देतैक। आ जहने कलीसिया उठावल जेतैक एहि धरती पर महाकलेशक काल आरंभ भऽ जेतैक। उठावल गेलाक दिनक अनुग्रहक दिन समाप्त कऽ देतैक। ओहि दिन एहि धरती परहक अनुग्रहक दिन समाप्त भऽ जेतैक। जेनाकि हमरा लोकनि बेर-बेर कहैत छी कि अखन हमरा सब अनुग्रहक दिनमे जीवित छी, मुदा ओहि कालक बाद अनुग्रहक दिन एहि धरती पर समाप्त भऽ जेतैक। तहन एकर मतलब इएह भेलैक कि अहाँक वा हमरा बहुत जल्दी बड शीघ्रतामे प्रभु यीशु मसीहके शरणमे अयबाक अछि, प्रभु यीशु मसीहके अपन अपन उद्धारकर्ता मानबाक अछि, जाहिसँ हमरो लोकनि ओतऽ प्रभुक संगे आनन्द करी जतऽ समस्त विश्वासी लोक रहताह। एहि बातक ओ समाप्त कऽ देथिक आर दोसर दिनक आरम्भ भऽ जेतिक। अहाँ सब केओ इजोतक संतान थिकहुँ हेँ, अहाँक ऊपर ई दिन नहि आयत। ध्यान दियौक, अहाँ सब केओ इजोतक संतान थिकहुँ हेँ, अहाँक ऊपर ई दिन नहि आयत। मुदा ई बात इजोतक संतानक संगे नहि हेतिक। आ जहन प्रभु यीशु मसीह आबि कऽ समस्त बातक न्याय करनाइ आरम्भ कऽ देताह, तहन ई घटना एहि धरतीमे नहि घटतिक, किएक तऽ जे केओ विश्वासमे छथि हुनका संगे विशेष कऽ कऽ ई घटना नहि घटतिक। मुदा जे केओ निराधार छलाह, सुनलाक बादो हठी बनि कऽ प्रभुके ग्रहण नहि कयलथि वा हुनका संगे अपन मिताई नहि कयलथि, हुनका संगे ई घटना घटतिक। आर अब संत पौलुस विश्वासी के आश्वासन देबऽ जा रहल छथि। ओ विश्वासी सबके बता रहल छथि कि यौ अहाँ सब घबराउ नहि। तहन हमरो सब सुनब कि आगाँ की कहैत छथि, अर्थात पवित्र पोथी बाइबिल आगाँ की कहैत अछि, किएक तऽ हमरो से विश्वासी छी आर एहि पदसँ हमरो सब खूब हर्षित भऽ जायब, खूब आनन्दित भऽ जायब। हमरा संगे देखियौक पहिल थेसलोनिकोक पोथी 5 अध्याय तकर 6 पदके। एहि दुआरे हमरा सब आर लोकक जकाँ सुतल नहि रही, ता जागल और सावधान रही। आब देखियौ, विश्वासीके एकटा जिम्मेवारी देवल गेल छनि कि जेना आन लोक सब सुतल रहैत छथि आर एम्हर ओम्हर करैत छथि, ई हमरा सब गोटेक नहि करबाक अछि। जे केओ विश्वासी छथि हुनका सुतल नहि रहबाक छनि, हुनका जागल रहबाक छनि, आ जागले टा नहि हुनका सावधान सेहो रहबाक छनि। मण्डलीके उठावल गेनाइ एकटा महान आशा अछि आर ई कोनो काल कोनो घड़ीमे भऽ सकै छै आ एहि दुआरे हमरा सभक सुनावल गेल विश्वासीके वाणीके हमरा लोकनि देखै छी। सबके विश्वासीके जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छथि, जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ नेने छथि, हुनका सभक सङ्गे ई घटना घटऽवला छनि। सावधान रहब, सुतल नहि रहब, किएक तऽ प्रभुक आगमन बड़ निकट अछि। एहि बातक एहिठाम संत पौलुस थेसलोनिकाके कलीसियाके सिखा रहल छथि, किएक तऽ महाकलेशके विनाशक काल अब सँ पहिने प्रभु यीशु मसीह अपन लोकक अर्थात अपन कलीसियाके एहिठामसँ धरती पर सँ लऽ जेताह। तैँ सुतल रहलाक नहि मुदा जागल रहलाके आर सावधान रहबाक आवश्यकता अछि। सावधान आ जागल रहनाइमे बड गम्भीर अन्तर आबैत अछि। अहाँ जानैत छी कि जागल रहनाइ एक अवस्था अछि आ सावधान रहनाइ मनोदशाके दोसर अवस्था अछि। किएक तऽ ई दुनू एक्के बात तऽ नहि अछि, कने फरक अछि दुनूमे। जागल तऽ अहाँ छी, एकर मतलब इएह भेलै कि अहाँ सावधान नहि छी। आ जँ अहाँ जागलो छी आ सावधानो छी तऽ एकर मतलब इएह भेलै कि अहाँ पूर्ण रीतिसँ तैयारी कऽ चुकने छी कि प्रभु आबि रहल छथि। हमर विश्वास अछि जे हमरा सब प्रभुक दोसर आगमनक बिल्कुल नजीकमे छी। ध्यान दियौक, ई हमरो विश्वास अछि कि प्रभु यीशु मसीहक दोसर आगमन बिल्कुल नजीकमे अछि। आर एहि बातक हम संत पौलुसक संगे बाजि सकैत छी कि हँ, अहाँ जे बाजि रहलहुँ हँ ठीक बाजि रहल छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक आगमन बड निकट भविष्यमे हुअवला छनि। भऽ सकैछ ओ घटना आइए घटिक। रोमियोक पोथी तकर 13 अध्याय आ 11 पदक देखियौक, ओतौ एहि बातक संत पौलुस बाजने छथि। जँ अहाँके स्मरण हैत तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी, नहि तऽ लिख लिअ। रोमियोक पोथी तकर 13 अध्याय आ 11 पद। आ कालक चिन्हक रहैत रहे करू, किएक तऽ अब अहाँक लेल नीनमे सँ जागयके घड़ी आबि गेल अछि। किएक तऽ जाहि कालमे हम विश्वास कयने छलहुँ हेँ ओहि कालक विचारक आब हमर उद्धारक काल नजीकमे अछि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी रोमियो पोथी 13 अध्याय तकर 11 पदमे। अब देखब हमरा सब पद 7 के और 8 के। किएक तऽ जे सुतल छथि ओ राति कऽ सुतल छथि आ जे मतवाला होइत छथि ओ राति कऽ मतवाला होइत छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी पहिल थेसलोनिको पोथी 5 अध्याय तकर 7 पदमे। एहिठाम बड स्पष्टताके साथ बताओल गेल अछि कि जे मतवाला होइत छथि ओ रातिमे आ जे सुतैत छथि ओ रातिमे। आब हमरा संगे देखियौ पद 8 के। मुदा हमरा सब जे दिनों के थिकौं हैं, एक बेर आर सुनियौक, हमरा सब जे दिनों के थिकौं हैं विश्वास और प्रेमों के झिलम पहिर कऽ और उद्धारक आशा के टोप पहिर कऽ सावधान रही। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पद 8 में देखलहुँ हैं, पहिल थेसलोनिकोक पोथी 5 अध्याय तकर 8 पद। आ पुनः सावधान शब्दक प्रयोग कयल गेल अछि एहिठाम। अर्थ होइत अछि कि हमरा सब गोटेके पवित्रतामे स्वयंके सिद्ध करबाक अछि। यैह थिक एहिठाम सावधान रहबाक स्थिति। ई बात प्रदर्शित करैत अछि कि अहाँ पवित्रतामे जँ रहैत छी तहन आशाक इजोत अहाँक जिंदगीमे अछि आर प्रभुक इजोतक टोप अहाँ पहिरने ने छी। एहि बातमे हमरा लोकनि सावधान रहबाक आवश्यकता अछि। जँ हमरा सब सावधान रहैत छी तेकर मतलब यैह भेलैक कि प्रभुक आगमनों के प्रति हमरा सब आश्वस्त छी। पहिल थेसलोनिकोक पोथी 5 अध्याय तकर 9 पद एहि तरह कहैत अछि, किएक तऽ परमेश्वर हमरा क्रोधक लेल नहि मुदा एहि द्वारा ठहरौने छथि जे हमरा सब अपन प्रभु यीशुक द्वारा उद्धार पाबी। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी पहिल थेसलोनिकोक पोथी 5 अध्याय के 9 पद में। मुदा हमरा सभक क्रोधक आत्मा नहि देवल गेल अछि, मुदा शांति और आशाक आत्मा देवल गेल अछि। एहि द्वारे हमरा सब गोटेक परमेश्वर चुनाव कयने छथि कि हमरा सब गोटेक शांति और आशाक आत्मा भेटैके। ओ हमरा सब गोटेक दऽ देने छथि जे केओ प्रभु यीशु मसीह पे विश्वास राखैत छथिन। दोसर कोनो प्रकारक आत्माक दरकारो नहि अछि, किएक तऽ ओहि घड़ीमे जहन ई अवस्था आबि जेतैक, अर्थात महाकलेशक कालक न्यायक कालमे जहन प्रभुक न्याय एहिठाम हेतैक, प्रभुक दिन आबि जेतैक, तहन जिनका लग ई बात नहि छनि, अर्थात आशा आओर शान्तिक आत्मा नहि छनि, ओ सब एहि बातक नीक रीतिसँ नहि बुझताह। अहाँक तऽ प्रभु चुनि नेने रहलखिन आओर अहाँ बड्ड पवित्र छलहुँ हेँ, मुदा हम तऽ बाजब जे ई प्रभुक बड्ड कृपा छल जे हमरा ऊपर अर्थात हमरा उद्धार भेटल, जाहिमे हमरा किछु अर्थात हमर अपन किछु नहि छल, अर्थात अपन काजक कारणे, अपन नीक बातक कारणे हमरा उद्धार नहि भेटल अछि। प्रभुक कृपाक कारणे हमरा उद्धार भेटल अछि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी आ महान विद्वान सब जे पवित्र पोथीक छथि ओ एहि बातक ऊपर विश्वास राखैत छथिन। मुदा प्रभु यीशुक दयाक कारणे अहाँक आनन्द भेटल आओर अहाँक जिनगीमे इजोत भेल। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि हुनक वाणी अहाँक हृदयमे खूब नीकसँ भऽ जाइक, खूब नीकसँ स्थान पाबैक। ओ हमरा एहिठाम एहि दुआरे मुअलाह कि किएक तऽ नहि जानैत रहौं जे बाजने छी जे सब केओ मिल कऽ हुनके संगे जीवित रही। जँ अहाँ पद 10 के देखबैक तऽ पायब, अर्थात पहिल थेसलोनिकोक पोथी 5 अध्याय तकर 10 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। ओ एहि तरहे बताओल गेल छथि, अर्थात ओतऽ एहि तरहे बताओल गेल अछि। ओ हमरा खाली एहि दुआरे मोलाह किएक तऽ नहि जानलहुँ, किएक तऽ न हमरा सभक तकलीफ होइक हुनके संगे हमरा लोग जीवित रही। एहि बातक हमरा लोकनि दसम पदक पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ ओतऽ कऽ कऽ देख सकलहुँ हेँ। किएक नहि हमरा सब पहिनहिए एहि बातक लऽ कऽ चलितहुँ हेँ। बड पुरान कहावत अछि कि मनुख एहि संसारमे आबि कऽ तरह तरहक विधाके देखैत छथि, तरह तरहक बातक सोचैत छथि, मुदा हुनका सङ्गे मिल कऽ ई काज नहि होइत छनि। हुनका सङ्गे मिल कऽ ई काज करबाक कोनो आवश्यकता नहि थिक, किएक तऽ बहुत कलीसिया मृत्यु दऽ कऽ जेती, किएक तऽ ओ सब जरूर कलीसियाके रूपमे छथि, मुदा हुनका प्रभुके उद्धारक ऊपर बहुत बेसी आशा नहि छनि। हुनका कने एखनो शंकामे छथि, अर्थात ओ सब एखनो कने शंकामे छथि, पता नहि काल्हि की हैत। जहन अहाँ विश्वास करैत छी, जहन अहाँके विश्वास भऽ गेल अछि तऽ एहि तरहक कोनो शंकाके जरूरत अहाँके जिनगीमे नहि रहबाक चाही। स्वर्ग धाममे एकटा परेड होअवला अछि, जतऽ ओहि आरम्भमे अर्थात ओहि प्रारम्भमे यूहन्ना हेता, ओहि प्रारम्भमे स्तिफनुस सेहो रहताह, ओहि प्रारम्भमे एहिठाम जतऽ हिनक पोथीक हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी संत पौलुस सेहो रहताह। ओ कतेक नीक काल हेतैक जहन हमरा सब केओ ओहि परेडमे सम्मिलित होइब आ कतेक आनन्दक काल ओ रहत। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। आर जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।